आउ आउ सर, स्वागत करै छी। जय मिथिला, जय माँ जानकी। हम सब कार लेबो एलहुँ हैं, किछु नया नया कार सब देखाउ, नया नया मॉडल सब देखाउ आ केहन केहन कार अछि अहाँ लग बताउ। सबटा कार एक दिस से लागल है सर, एक बेर घुमि लियौ पहिने, केहन केहन कार छै देख लियौ। नहीं नहीं, सब तो कार सामने में अछि, एहिमे घुमबै कथी? आ ई कहू कार में की सब बात छै, की सब नया नया फीचर एलैया, नया नया खूबी सब छै बताउ। देखियौ सर, एहिमे मेन बात छै ने, ई सब गाड़ी में खूब जगह होइ छै आ सीट तऽ बुझले हैत, तेहन गद्देदार सीट होइ छै कि अहाँके फोफ काटऽ लागब एहिमे चलायब कथी। आ ताहि पर भयंकर ठंडा कऽ देत, बड़ पावरफुल एसी छै, हवा बैलून छै, अहाँके जान बचा देत, जीपीएस छै आ सबसँ भयंकर बात तेल अहाँके बड़ कम पीत। आ अहू में अहाँके एकटा और खास बात, एहिमे अहाँ किरासन तेल आ करू तेल मिक्स कऽ देबै तऽ गाड़ी कम खर्च में ज्यादा अहाँके आगू जायत। एतेक रास खूबी अहाँके कतौ कोनो गाड़ी में नहि भेटत सर। आब कतेक कथा सुनाउ हम तऽ कहै छी ई डील अहाँ अपने फाइनल कऽ लियौ एखन आब, बुझलियै ने सर? ई डील के फाइनल करू। हाँ हाँ ठीक छै, डील सेहो पक्का कऽ देब। पहिने ई कहू कि एहिमे हमर कनिया के बैस पेती ने? हमर जे कनिया छै ताहिमे ठीक से बैस पेती कि नहि बैस पेती? हाँ हाँ सर, एहिमे कनिया कथी, एहिमे अहाँ अपन गर्लफ्रेंडो घुमा सकै छी, तहूमे एकटा कथी 5-5 गो घुमा सकै छी। हे रे बौआ, एक थप्पड़ देबो ने कनपट्टी सेक देबो हम। बासल बात नहीं करै, बासल बात करै छथि हमरा लग। हमर कोनो गर्लफ्रेंड नहीं है, जतबे पूछै छियौ आ ओतबे जवाब देल कर हमरा। सर खटाउस जकाँ मुँह लागै छै ने, बड़का बड़का बात करै छथि। की बात करै छी सर, अहाँ तऽ एतेक हैंडसम लगै छी, माछी जकाँ लुझकैत हैत सर। आ नहीं है गर्लफ्रेंड तऽ हेबाक चाही ने सर। आब एहिमे लाजक की बात छै? आइ काल्हि के लोक सब तऽ 100-100 टा लऽ कऽ घुमि रहल यऽ बाजार में, और अहाँ एकोटा नहि रखने छी। हे रे, हम तोरा लग कार किनऽ लए एलहुँ कि गर्लफ्रेंड किनऽ लए एलहुँ? गर्लफ्रेंड बेचै छें तू? बजलियौ तोहर मालिक के? छट्टल लफंगा सबके राखि लेलकै शोरूम में, अब बात करैया हमरा लग। आ हे सर, अहाँ एतेक लजाउ नहि, बुझलियै ने? संग में बेटा अछि तें अहाँ कनि सक पका रहल छी, लेकिन हम कहि रहल छी, हम अहाँके जे ई बचवा है से हमरा देखिए के पहिने लागि गेल कि ई छौड़ा अहाँके बहुत पहुँचल है, एक डेग आगू है, एकरा सब किछु बुझल छै। आइ काल्हि खेल सब की भऽ रहलै है, गुब्बिया के चुपचाप ही सुनि रहल है। अहूँ आब शर्माउ नहि सर, बुझलियै ने? खुलि कऽ बात करू तऽ कनि हमरा साथ, एकदम नहि शर्माउ सर। हमर शोरूम में कोनो शर्माहट नहि, कार कार खरीद रहल छी, एहिमे कोनो शर्माहट नहि। अच्छा अच्छा पापा, अहाँ शर्मा रहल छी हमरा सँ? हमरा दुआरे शर्माइ छी? हम चलि जाइ छी बाहर, अहाँ खुलि कऽ बात करू। आइ काल्हि लजाके जमाना नहि छै, बुझलियै ने? जे सब मन होय खुलि कऽ बात कऽ लिअ तहन। बेल्ट के पट्टा खोलबो आ तब तो मारि मारबो कि भागे के बाट नहीं सोचतो। ओ जे बाजै छै से तू मानि लेलही रे? चुपचाप सीधा ठाढ़ रह, हम बतिया रहल छी ने एकरा सँ। आ तू कथी तहन से बकबल्लस केने छे रे? कथी हम खुलि कऽ बात करू तोरा सँ? कपड़ा खोलि कऽ तब तो मारि मारबो, गत्तर हम तोड़ि देबो, सब मजा लेनाइ बाहर भऽ जेतौ। छुर छुर मुतबे शोरूम में पब्लिकली, बुझली ने? आ सुन, जतबे पूछै छी हमरा ओतबे जवाब देल कर, आ नहि तऽ जेबो मालिक के एखन कहि देबो नौकरी से धक्का मारि कऽ निकालि देतौ रोड पर। तखन से हम देख रहल छियै शरीफ लोग बुझि कऽ रस पी रहल छथि। कार लेबऽ एलहुँ हेँ तहन से हमरा सबके खेल बनेने अइ। अच्छा अच्छा, गलती भऽ गेल सर हमरा सँ, एते किया तमसाइ छी? आब अहाँ जतबे पूछबै ओतबे हम जवाब देब। अच्छा सुनू, आब हमर कहै के मतलब रहै, हमर कनिया जे छथिन से कनि मोटगर सोटगर छथिन, गाड़ी में आबि जेथिन ने ओ? की बात करै छियै सर अपने, ओ आराम से आबि जेथिन ओ गाड़ी में। अच्छा अच्छा चुप कर। आब ई कह कि अगर हम अपन कनिया के मारि कऽ कार में लऽ जाय या लऽ जाय चाही तऽ लऽ जा सकै छी कि नहि लऽ जा सकै छी? आरो तोरी के भल्ला में यौ सर, अहाँ मनुष्य छी कि राक्षस छी यौ? एहन खून खराबा के लेल हम सब गाड़ी नहि बेचै छी। काल्हि कऽ अहाँ खून कऽ कऽ हमरा फंसा देब तखन अहाँ तऽ सीधा कहि देबै पुलिस स्टेशन में कि इएह छौड़ा हमरा कहने रहै, सॉरी बिलाइ, इएह बिलाइ हमरा कहने रहै कि गाड़ी खरीद लिअ सर, मर्डर कऽ कऽ आराम से लऽ जा सकै छी अपन कनिया के डेड बॉडी के। है संकल छे कि तू रे एकदम में? हम कनिया के कथी लए जान से मारबै? हमर मतलब कखनो काल झगड़ा झगड़ी भइए जाइ छै, आ हम मानि लिअ 2 चमेटा दऽ देबै, 2 चमेटा तऽ बुझली ने हमर कहऽ के मतलब बुझि रहल छी ने? दऽ देलियै तऽ बस हमरा ई कहऽ कि हम गाड़ी में ओकरा संगे घुमाबऽ लऽ जेबै बाद में, आ गाड़ी नीक रहतै तखन ने ओ बैसती ना, झगड़ा निपटतै, ई सब तऽ होइत रहै छै लाइफ में, हमर से कहऽ के मतलब रहै। यौ सर, अहाँ ओतबो निरीह आ सज्जन नहि बनू हमरा लग। आ ओ तऽ अहीं के पता हैत कि चमेटा खा कऽ ओ अहाँ संगे जेती कि अहूँ के लतियेती, से हम की जाने गेलहुँ। अरे काजर बिलैया, तू ही ने हमरा कहला गाड़ी बड़ नीक छै, तऽ 1-2 चमेटा खा कऽ, 1-2 चमेटा तऽ आइ काल्हि कॉमन छै, तऽ गाड़ी नीक रहतै तहन ने ओ घूमऽ के लेल तैयार हेथिन। हमर कहऽ के से सेंस रहै एखन। कथी कथी सेंस रहै अहाँके पापा? अहाँ हमर मम्मी के मारबै? मारबै अहाँ? अहाँ ओकरा मारलाके बाद गाड़ी में घुमबै? ई सब कथी बतिया रहल छी अहाँ तभी फालतू के शोरूम पर? चुप, हम एहने एकटा बात पुछलियै, सच्चे में थोड़े ने मारबै हम। आइ तक जीवन में कहियो हम सच में उठलियै हाथ? आ जखन अहाँके मारहे के नहि, बेफालतू के शोरूम पर कथी ई सब बात अहाँ सब कऽ रहल छी? कथी जरूरी की छै ई सब बात करऽ के एखन आबि कऽ? एहन जरूरत कथी छै आपको शोरूम पैसा बकवास करे के? गाड़ी खरीदे गाड़ी के बात करू। अरे तू चुप कर, तोरा कथी बुद्धि छौ गाड़ी केना खरीदल जाइ छै, कथी बुद्धि छौ तोरा? हां चुपचाप रह एठुन। केहन केहन पप्पा हमरो दऽ देलहुँ हे भगवान, शोरूम पे आपका खाली फालतू फालतू बात। अच्छा यौ देखू सुनू, हम मानि लेलहुँ अहाँके गाड़ी बड़ नीक है, लेकिन मानि लिअ हम रास्ता पर छी आ चक्का के हवा निकलि जेतै तऽ हम मुँहसँ फुला सकै छियै कि नहि फुला सकै छियै टायर में? देखियौ सर, ई तऽ अहाँके आब ट्राई कऽ के देखऽ पड़त। चलि गेल तऽ ठीक छै, नहि तऽ 5-10 टका लागत, ज्यादा तऽ नहि लेत। आ लाखों के गाड़ी चढ़बै आ 5-10 रुपया के लेल सोचबै तऽ केना चलतै कहू तऽ? आ ओकरो बारे में सोचियौ जे पंचर साटे छै, रोजी रोजगार छै ओकर, ओकर केना चलतै घर परिवार? हैं अरे अगत्ती, तोरा हम कहलियौ ने जतबे पूछै छियौ ततबे जवाब देल कर, सीधा बात कयल कर। कखनो गाड़ी चलेबै आ तेल खत्म भऽ जेतै तऽ पानि ढारि कऽ गाड़ी हम चला सकै छी कि नहि चला सकै छी सेहो बताउ। अरे बाबू, तोहर बाप पहिल बेर कार खरीद रहल छौ की? आइ तऽ गाड़ी देखने छही कि नहि रे तू सब? एतेक टाके भऽ गेलै हँ एखन तक, आइ तऽ गाड़ी देखने छही कि नहि देखने छही जीवन में? आ तोहर बाप कहै छौ कि पानि से गाड़ी चलेबै तऽ चलतै कि नहि? तूही कह, पानि से गाड़ी चलै छै? अगर एहना चलतै तऽ हम एहिठाम नौकरी करितहुँ, 200 चापल कल गड़ा कऽ हम अपन पेट्रोल पंप नहि खोलि लेतहुँ। अरे तू हमर तखन से हमर बच्चा से कथी बात करै छै रे? हमरा से बात कर, बचवा सबके बिगाड़ि रहल छै ताबि कऽ, हमरा से बात कर शांति से। अरे चुप पापा, अहाँ चुपू तऽ कनी, ठीके तऽ कहै छथि। अहाँके चक्कर में हमरो बेइज्जती भऽ रहल है। आब गाड़ी में अहाँके कथी हटत कि नहि हटत, मुँह से टायर फुलतै कि फुलतै, पानि से चलतै कि नहि चलतै, ई सब केहन सवाल अछि अहाँके? आब इहो पूछि लिअ कि गाड़ी में धूल जमतै तऽ हम सब जी से चाटि सकै छी कि नहि चाटि सकै छी, आ साफ हेतै कि नहि हेतै। फालतू बकवास करै छथि शोरूम पर। खरीदऽ के मोन नहि रहैया तऽ शोरूम पर हमरा लोक आबि गेलहुँ, नहि आयल करू एना। हमहूँ अहाँके बुझै छी, अहाँके जानि बुझि कऽ अहाँ कऽ रहल छी फालतू सवाल सब, ताकि लड़ाइ भऽ जाय आ गाड़ी नहि खरीदऽ पड़ै। ई सब फालतू वाला जे चलाकी दिमाग में अहाँके भरल है से हम बुझै छी। निकालि दियौ ई सब चलाकी, बुझलियै रे दिमाग से, ई सब अहाँके बड़ पुरान भऽ गेल। देखियौ सार के देख लेलियै ने सार, एक कुकुर सबके चक्कर में दोसरो कुकुर भूखऽ लागल। एकटा कुकुर के चुप करेलहुँ तऽ दोसर कुकुर शुरू कऽ देलक। कुकुर सबके जाइते होइ छै, एकटा के किछु कहबै तऽ दोसर आबि जाइ छै, हमरा सिखबै छथि। अहे बड़ देखलहुँ अहूँके, हमरा कुकुर नहि कहब, हम अपन बापक अपन मालिकक खाइ छी, तोहर बापक नहि खाइ छियौ। कार किनै के औकात नहि छै, चढ़ि गेलै था शोरूम पर। अरे अरे देखबी तू रे, नहि किछु कहि रहल छियौ तऽ माथ पर चढ़ल जाइ छै, देखबी तू हमर औकात के बात करै छै तू। अरे छोटका कुकुर, अपन बड़का कुकुर के हमर शोरूम से निकालि ले, नहीं तऽ मारि मारि कऽ हम चमड़ी निकालि देबो। आब आँखि कथी देखबाइ छै हमरा रे, कार्टून जात सब? हम आँखि निकालि लेबो और बुझली ने, बिना भुजने खा जेबो सबके आँखि। चिल्ला नहि तू सब, अखन हमर शोरूम एनाही नहि चलाबै छियै बुझली ने, तोरा सब जकाँ रोज रोज हमर सबके टकराइत रहै छै। तू आ तोहर पूरा खानदान है तो कार्टून जाए, डोरेमोन, सिनचैन, बंद बुद्ध के नाती, सब मुँह सम्हारि कऽ बात कर पतिया। आइ हमर बापक चक्कर में हमर एते बेइज्जती छै, छाले देर भऽ गेल। छोटका कुकुर आ कार्टून जात सुनै पड़ल, हमर दिल जख्मी भऽ गेल, सुखा गेल, फेरसँ ओकरा केओ घीच देलक। हिनका तऽ इज्जत छै नहि, मुँह उठा के निकलि जाइ छथि। हमरो इज्जत के मार्केट में पूरा छै छाले देर कऽ रखवा देलथि पप्पा आइ हमर। है तू बेसी लबड़ लबड़ नहि कर, आ पाछू आ। है आ सुनू, अहाँ सब बात बड़ भऽ गेल, ई सब छोड़ू, आब हमरा कहू अहाँके गाड़ी के कतेक दाम है? केहन पप्पा छियौ अहाँ? अहाँके एते बेइज्जत केलक, की की नहि कहलक, तकर बादो अहाँ एकरा से कार के दाम पूछै छी, रेट तोड़ै छी, निर्लज जकाँ दाम पूछि रहल छियै अहाँ। रे बौआ, तऽ एहिमे कोन बड़का बात भऽ गेलै? हमहूँ तऽ एकरा कुकुर कहलियै, बात बराबर कटम कटा भऽ गेलै। तोरा जकाँ बेवकूफ छी हमरे, बिना मतलब के बात आगू बढ़ाउ, खत्म भऽ गेलै बात आब। अपाटक नहि तन रे। मोन तऽ हमर नहि अइ एकरा सबके गाड़ी बेची, मुदा अगर बेचब तऽ 5000 टका हमरो कमीशन देत मालिक। धुर बेच दै छियै, जे हेतै देखल जेतै। अच्छा सर सुनियौ, अपने ई गाड़ी के पूरा पूरी डिस्काउंट कऽ कऽ सारा किछु काटि कुटि कऽ अहाँके कुल 4 लाख रुपया पड़त राउंड फिगर में। हे लेकिन बगल वाला दुकान में तऽ इएह गाड़ी जे छै सेम टू सेम 2 लाख रुपया में भेट रहल छै। ए अहाँके बाबू के दुकान है की बगल में? अरे कहलियौ ने, एक बेर नहीं कहलियौ, बार बार समझा रहल छियौ, जतबे पूछै छियौ ततबे हमरा जवाब देल कर, बुझली ने? काजर बिलैया खटाउस कहीं करे। हे पापा, अहूँ लग कटघरा वाला दिमाग है, जेहने सामान किनै छी दिमागो तेहने भऽ गेलै। जखन दरभंगा में कंपनी के एकेटा शोरूम छै तऽ कतऽ अहाँ बगल में देख लेलियै? तमाकुल दुकान पर जाके गाड़ी खरीदे चलि गेलहुँ की मुलाबऽ लेल? हे रे छोरा, आब तू मुँह बंद कर अपन एहिठाम। आदमी दाम कम करबऽ में उलझल है आ तू बकबल्लस केने छें। तोरा तऽ हम एते दुकान पर आनि कऽ गलती केलहुँ रे। सनकल बच्चा, कखनो अपन जीवन में पाइ कमेला कहाँ तू जते पाइ के वैल्यू बुझबी? पाइ कौड़ी के कदर तू बुझबी केना रे? हमर बाबू हमरा सिखेने छला कि कोनो सामान के दाम अगर 100 होय तऽ 1 टका से स्टार्ट करक चाही, तखने ओ सस्ता भेटतौ, बुझली ने? आब देखी केना हम ओकरा मोलई करै छियै, आ सिखै तूहूँ किछु। 10,000 से हम स्टार्ट करबै, देखी देखी आब तू कनी। हाँ तऽ देख बाबू, कार हमरो पसंद आबि गेलो आ लेबो हमसे फाइनल छौ, इएह कार लेबो सेहो फाइनल छौ, लेकिन दाम ठीक से लगबही तखने ने लेबो हम। छोड़ू हमर मानू और 12,000 में एकरा फाइनल करू। आब ठीक छै ने? आब एखने हम लेब, हम कैश सेहो संगमे लऽ कऽ आनै छी, कोनो ओहूमे आब कोनो कहानी कथा वाला बात नहि छै कि हम बैंक जायब आ कैश लायब आ चेक देब, तुरते गिन देब हम, 12,000 में फाइनल कऽ दियौ। सारी बुढ़वा अपना के बड़का होशियार चंद बुझि रहल है, आ एकरो औकात देखाइए दै छियै। ठीक छै सर, आब भोरका पहर छै, अहाँ हमर पहिल गहिंकी सेहो छी, बात हमहूँ आब नहि काटब अहाँके। 12,000 अहाँ अपन कैश काउंटर पर जमा करा दियौ आ कार भेट जायत अहाँके आइ। बड्ड सुंदर बात, तऽ कार अखने दऽ देबै ने? नहि नहि सर, हमरा एखन होम डिलीवरी के सिस्टम छै, आब अहाँ चिंता नहि करू, सीधा घर पर अहाँके होम डिलीवरी में कार भेट जायत आइ साँझ तक। ठीक छै ठीक छै, आइ साँझ तक हमर कार पठा देब हमर घर पर। जाइ छी तऽ आब हम। बड़ नीक आ बड़ सज्जन लोक छी अहाँ। ठीक छै, प्रणाम प्रणाम प्रणाम। ठीक छै, पठा देब। आइ बड़ खुशीके दिन छै हमरा सब लेल, अहूँ लेल दिन हैत। ठीक छै, पठा देब, जाइ छी, नमस्कार। आ चल बुआ, साँझमे सोझे पठा देथुन ई सब अपन शोरूम से गाड़ी। आब खुश छै ने? अरे चंटुआ, ई तऽ खेलौना भेज देलको रे, कार के नाम पर तऽ खेलौना भेज देलक। ई तऽ टावर चौक पर 100-150 रुपया में भेट रहल छै। हे यौ पापा, तऽ एतेक होशियारी देखेबै तऽ की हैत अहाँके? ज्यादा अहाँके तेज बनऽ के खोने रहै। जखने ओ 12,000 में फाइनल केलक तखने हम बुझा गेल रहै घर पर इएह आयत, बुझलियै ने? कार के डाइकास्ट मॉडल भेज देलक जानि बुझि कऽ। हमरा तऽ बुझले रहै, हम तऽ जानि बुझि कऽ चुप रही। एक बेर अहाँके झटका लगनाइ सेहो जरूरी रहै। उम्र आ तजुर्बा अलग अलग चीज होइ छै। किताब तक नीक लागै छै ई सब, उमरगर भऽ गेलहुँ तऽ बड़ तजुर्बा छै, कोनो जरूरी नहि छै। आ प्लीज अहाँ सुधरि जाउ आ खेलाउ ई गाड़ी लऽ कऽ घरमे बैस कऽ। किछु दिनमे पोता पोती हैत तऽ ई तजुर्बा अहाँके ओहिमे काज दऽ देत पापा। आब एते जे छै से आब अहाँ एते डिप्रेस नहि होउ आब। हे रे, हम थाना जाकऽ एफआईआर कऽ देबै। हमरा तू एते बेवकूफ बुझै छै की? हँ हँ जाउ ने, फोन लाल कऽ देत जखन सुनत 12,000 में कार किनै लए गेल रही शोरूम पर। हे रे छोड़ा, तू सुधरि जो, तोरा अपन बापक सामान तऽ करे नहि आबै छौ। नजर से दूर हटि जो, नहि तऽ चमड़ी पकड़ि कऽ हम छील देबो आइ तोहर। हे यौ पापा सुनू, हम सच के सच कहमे ने, ककरो बाप से नहि डराइ छियै। तऽ तोरो आइ डराय पड़तौ और हम डरेबो तोरा। बतबै छियौ तऽ बाप की चीज होइ छै तोरा आइ।